जय भगवान, जय भगवान, जय महादेव, जय महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। बउआ कहाँ घर होता है? बउआ माय बाप न हो? हे भगवान, केहन केहन दिन देखबै छा, ई बच्चा के अनाथ कऽ देलो, खाय ला नहीं कथो। चल हे भगवान, हमर पुकार सुन लेला, एकरो न है कोई, हमरो न है कोई, तू हमरा दऽ देला गोदी में बच्चा। अब एकरे पोसि पालि के जुआन कभी हमर बेटा भऽ जाए, हमरो एगो लाठी भऽ जायत, कमहुआ भऽ जायत। गोर लगै छौ, कोटि कोटि प्रणाम करै छौ, प्रणाम कर बउआ। जय भगवान। सुन कहै छियौ, आइ से हम तोहर माय छियौ आ तू हमर बेटा छी, आइ से तू हमरा माय कहिहे। चल चल। चल। केकरा कही एते धान है। कोनो आदमी भेटती तऽ करवा देतियै। देखै छी इहो महीना है, इहो महीना है। रे रे रे, हे टुकड़ा एने तऽ, हे तोरे कहै छियौ एने आना, एने एने। अहाँ काका कतऽ घुमै छै? आ नहि कुछो, ओहिने गेल छलियै झाड़ा फिरे। झाड़ा फिरे गेल छलै? अहाँ ले तो कनिका धान पसार तऽ। धान पसारि दिअ? हाँ, हाँ। होतै काका, होतै। बढ़िया से पसारिए, हे बढ़िया से पसारिए। सबे कुरी पसारि देबा। हाँ हाँ, अलग अलग पसारिए, एकेटा में नहीं फेंक दिया। होतै काका, ले। पसारि दै छियै। हे अलगे अलगे पसारिए, अलगे अलगे। आ, ओ पसारि दै छियै काका। ठीक ले। काका के धान बहुते होइ छै, बहुते बहुते धान होइ छै। अरे तोरी के काका के घरो केते बड़का होय, केते धनी कई काका, बड़ बढ़िया आदमी। पहिने काका के काम कऽ दै छियै, कहल कि धान पसारि देबे के। बड़ बढ़िया धान है काका। रे भगला रे, रे भगला। के? हम छी हम। ए अमर भैया जा। हाँ, कथी करै छै भैया? आ गरचुन्नी काका के कनिका धान पसारि दै छियै। हे ए ए महाराज त, हे महाराज ना। हे सुना ना अमर भैया, आ गरचुन्नी काका के धान कनिके बाकी, हम पसारि के आबै छियो। मारब दुइया झा पर कामे कनिके। हे पट पे एमहर। हे आबै छी। हे महाराज। हाँ, अमर तोरा भैया। जे कहैत रहै छौ कोनो बात तऽ कान में नहीं घुसित रहै छौ, कान में घूर ना हो। हैं? गरचुन्नी काका के कनिका कहल कि धान पसार। चुप। गरचुन्नी काका, गरचुन्नी काका, जो हमरा घर जोता वो पोरा घीच के भैंस के दिया है। चल जाइ छी। चल। पट। केहन अभागा छै, केहन रहू बाप माता जे जन्मा देलको, फेंक देलको गांव के बोझ। रे रे एकरा से तऽ कोई काम करवा लै छै, गुहो फेंकवा लै छै। हैं, लाज शरम नहि लगै छै एकरा तोरा? रे रे इज्जत रहतो, प्रतिष्ठा रहतो, तो कनिका निमन जगह रहते, बाप माय के साया रहतो मूड़ी पर। तक दुइये झापर देबो तखन गाल लाल कर देबो। जल्दी से धाय ने भेट टुकु टुकु तके बेर हायो। तक अमर भैया कहल कि पोरा ध देबे के, अमर भैया के पोरा ध रे देबे। छोरा रे, कथी भर भराइत रहै छै? कथी करै छै? नहीं कुछ, अमर भैया के पोरा कहल कि अमर भैया त ओकरे भैंसी लागी पोरा ध दे हट, छी। पोरा धर छै। कते दिन से खेत में कनिका धान हम बाबा ने चल ना बना दिए आ उठाइयो दीते। त अमर भैया के पोरा बांध देबे तब। ई कथी पोरा उठाबै छै? चल कनिका हमर काम कर दिहे। अमर भैया कहल कि ये पोरा बांध के आ भैंसी के दे देबेला। बट अमर भैया कहल कि कौन भैंसी के पोरा दऽ देला। रे हमरो धान कई दिना से खेत में है। हाँ तो हम कह देबो पहले अमर भैया के पोरा भैंसी के दे दे छी त तोरो धान बांध देबो। मारबो एक झापर की नहीं छे, कोन जाइत पाइत आ कोन ठेका ठुए ठेका नहीं, आ हमरा से जबान लड़ाबे अभी छे। चल कनी ओइ बांध दे अथी के। चल हम आबे छी तब अमर भैया के अथी के, चल जल्दी आए हे। हाँ, चल। नहीं तब नहीं अइले खेत में तो देखबो कतौ ना तो चुरकी पकड़ उखाड़बो। आहा, आहा, चल जल्दी आइहे, देर बितना नहीं तने। कथी करियै, इहो हमरा पे पिता गेलैया। अमर भैया छलियै करने पोरा दे के, अमर भैया के पोरा नहीं देबी तो हमरो भैया पिता जतै। गर्जुनियो काका के पूरा धान नहीं बहा अथी कऽ देलियै, सुखा देलियै। सब कोई हमरे गाड़ी बात देही, हमरा से सब कोई कामो करवा लेही, आ तैयो हमरा सब कोई बाप मतारी के गाड़ी पढ़ित रहै छै। जाइ छी ओना ओ पितेबो करतै, जाइ छी ओकर धान के अथी कऽ दै। भोज भात में बाल्टीन ल जाइत आ घर दऽ आबे ना आबे जेना बुझाइ छै कि हाँ। बाप रे, डाँर पीटी भए टूटि गेल। एगो बजर खसुआ के जे है ओकरो छौड़ा के कहली रे ओहे कोन ओकर फुट्टा बिला गेली बुझाई। की करू हम, तते भीड़ है मिल में, हम कहे चलिए सवेरे काम भऽ जाए, काम हो ही वाला नहीं। आप कहे छी 2 घंटा के बाद आबऽ लागी। धत तेरी के। देश गरुआ कनका भंटा कमा दहिए। हाँ। आ ये घर काम हो जतै बाड़ी में तो वही घर ये चोरा तो भूज देले छियो, खा लीहे। ओ ओ ते हम कह देब। हाँ तो वही के बाड़ी में चल। ठीक है ठीक है। रे बजर खसुआ, तोहर बाट हम खेत में तकी छियो आ तो एहिठाम भंटा कमाइ छियो। बक तोरा नहीं आवे के विचार छलो तो हमरा कहि दिता हम नहीं आबे हैं। जाइते चली तो ताले में जाइते छली, डाँर पीटी हमरा टूटि गेल आ आबै छी आबिते रहि गेल। रे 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 साथ रे रे तोरा जे कहने छलियौ पोरा उठा के आ भैंसी के जे दऽ दियही तो तू कत कत चल गेले तू? नहीं हे बोल ना सार। अहूँ के कहले छला? आँय रे रे न जाति न पाति न कोनो धर्म के तोरा अथी हो आँय, आ तब तू हमरा सब साथे बदतमीजी करै छै, जतबे कहै छै ओते केला न करै छै तू रे। एक रे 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 सार, तोरा जे कहलियौ धान पसार दिए, धान पसार दिए, तू कहते हम नहीं पसारबो आँय, आ तोरा भरोसे जे हम रह गेली आ सब धान जे हमर बकरी जे खा गेल। रे रे न बाप हो न मतारी हो, नहीं सार के कोनो जात पात के ठकान। हाँ। हमरा भाई है, my है, तोहर माई हो। हाँ, ते क्या करवाए है? ये सार रहे कहाँ कत फेकल रहे तो हमरे उठा माई के है। नहीं कहो। हाँ? सब दिन हम ओकरा माई कहै छियै, सब दिन माई वो कहै हमरा छी। सब दिन बेटा कहै। हाँ। तो जो ना माई हो तो पूछिए तोरा अपन मतार हो। हाँ। जो ना। क्या करबै? कथी अहाँ सब बजै छियै? जन्म ने। ये अमर बौआ, हाँ। ये कथी ठुआ ठेकान ना हबा ककरा गाल में कथी बजै छी से? कथी ला? ओइ बेचारा के जे अहाँ सब लुल्लू थुथु केला करै छियै, ओकरा नहीं मातै, ओ अनाथ है। अनाथ नहीं तो कथी? हमरा कथी कही जे उ तोहर मतारी नहीं हो, जन पूछियै नहीं है सब तो दिन हम माई कहै कनका- छियै। कनको लाज बीज नहीं होइ छै, बूढ़ भऽ गेलै नाक लगले है, पोसने है तऽ भेलै कि नहि? ई त पोसने है त काम कथी कऽ देबे त केला न कऽ दैयै। आ यहाँ के काम करबै छी भर गाँव में त एकरा छी बानर लेखा कहिने, खाने उ ला जाइ कराब, खाने उ काम कराबे ला जाइ, उ इंसान नहीं जानवर देखाइ अहाँ सबके नजर में। हमरा नजर में त जानवर है ई। हाँ, अहाँ के नजर में अहाँ के देह में वाला खून आ ओकरा देह में करिकबा खून त कैला नहीं त नहीं कह देबे के मन से त नहीं कह ये दीदी अहूँ त जाओ ने घरे पूछतै। हाँ। मतारी से पूछतै। हाँ चलो। पूछी है। में चल हट हट। जोता दे हमरा लेट होई। सब दिन हम अपना माई के माइये कहै छी, हमरा माई सब दिन हमरा बेटे कही। जहिया से हमरा याद भेलै तहिया से हमरा उहे घर है। माइये लए राति के सुतबो करै छियै आ कहै छी जे तोहर माय न हो तऽ केकर माई? नहीं हमरा भाई है नहीं बहिन है। हमर माई सब दिन हमरा खाना बना के देबे करी तऽ हमर माई नहीं था कोनो दोसर कोई के माई। जाइ छी माई लग। सब घुरा कतऽ गेलै बौआ? खैबो न केलकै या नाश्तो नहि केलकै। कथी भेलौ? कथी भेलौ? आँय, कथी भेलौ? कथी भेलौ? कह न हमरा, कैला कनै छ? कह, कथी भेलौ? बैठ बुढ़िया। हाँ। तोरा हमर क्रिया सही सही कहिए। सब दिन तोरा पूछै छियौ तऽ झूठो पूछे के बात कह के हमरा बात के घुमा दै छै, लेकिन सही सही बात नहीं कहै छै बुढ़िया। ऐ सही सही बात कह, तू हमर माय छी कि नहीं? तोरा हम की मन हो, तोरा कोनो चीज में टूटी करियो? हमरा सब कोई कहे जे अनाथ के बेटा छै, नहीं तोरा बाप हो नहीं बेटारी हो, बेकल पागल छै, नहीं कोनो जात। रे सेहे कहै छौ, सेहे अनाथ है उ तोरा बुढ़बा कहै छौ। तू तऽ हमर बेटा छै, के तोरा अनाथ कहै छौ रे? बाप तऽ मरि गेलो हम जानै छियौ, लेकिन हम तऽ छियौ ने। हाँ, के कहै छौ हम सेहे अनाथ? कहलियै सब कह के हाँ। जे हमर माई सब दिन हमरा खाना बना के दैया, सब दिन हमर माई हमरा लग रही, तब? दोसर कोई के नहीं हमर माई। कई साल तू अनरवा छे, अनाथ छे, तोरा बाप मतारी के ना हो, तोहर बाप मतारी फेकल पागल रहो से कही। तोहर मुँह कतऽ गेल? तू कह तू अनाथ छै, हमरा माय है माय। से कहला ने सीना तोड़ के कहै छी रे, तोरा लड़ाई करे में की होइ छौ? चल तऽ के कहै छौ ओकरा हम चहुआ हिला देबै, चीर देबै बत्ती लेखन। तोरा अनाथ कहतौ? चल खोगा, आब तू ओते चिंता नहि कर, हम छियौ ने, ई सब संपत्ति तोहर हौ। आ तू नहि जो केकरो लग, केकरो काम कैला करबे? ओकरा नहीं कह दै छी केकरो काम नहीं करैत रही तऽ हम छियौ। मारैत रही। नहि, तू नहि कान, हम छियौ ने। तोरा कथी में टूटी देलियौ कह तऽ? हैं, बाप के फर्ज, मतार के फर्ज, धिया पुता सबके सुख तोरा दै छौ, कथी में टूटी दै छौ? तोरा कोई ताना मारतौ रे? हमरा भूख लागि